कोनो काम कऽ देबै। सब दिनके सवेरे सवेरे खाना बना दै छी, जे कहिए से काम कऽ दै छी। हिनका बापके अलगे, हिनका काम अलगे, बुढ़ियाके अलगे, सभटा काम हमही करबै। आ कई दिनसँ कहै छी कि यौ एगो साड़ी आनि दू ने, एगो साड़ी हमरा पहिने फेर मन कहै छै कि कथी कहै छै हमर तोरीके सूट सूट सलवार आनि दू ने, तऽ से नहि आनि दैए हमरा। देखै छियै हमरा साथे छोरी सबके बियाह भेलै हमरा गाँवमे तऽ सब सूट सलवार पहिनै छै कऽ, आ चिकन चिकन सूट सब फ्राक वला सब जे अबै छै से सब पहिनै छै, आ हमरा नहि आनि दै छै। हमरा साड़ी भारी लागैत रहै, हमहूँ नहि पहिनबै। जो हम कहबै सूट आनि देबै तभी हम कोनो काम करबै, छोड़ि देबै। देखै छियै ने कते दिन कहिया लाबै छै तहिये हम काम करब, छोड़ि देबै। एकोटा काम काज नहि करबै तऽ अपने आनि देतै कऽ। कते हमर सहेली सब है तकरा तीन तीन चारि चारि गो बच्चा सब भेल आ से सब सूट सलवार पहिनैया। आ हम बियाह कऽ के एलियै तहिये से कहै छै कीन दू ने यौ, कीन दू ने यौ, आ नहि कीन दैया कहन हमरा सूट सलवार। साड़ी हमरा भारी लगैया, काम करैमे नहि उजियाइया, तैयो हमरा कहै साड़िये पहिनेला। आ हम एकोटा कामे नहि करबै। देखै छियै ने अपने भूख लगतै, अपने कुछो कहतै ने तऽ कहबै हमरा कीन दिअ तऽ करबै, ओना नहि करैवला है, कामे नहि करबै। आ देबै गर्मे गर्मे बना कऽ रोटी आ भात ठूसेला दै छियै ने, काम कऽ दै छै ने तऽ मोने बड्ड बढ़ै छै, हमहूँ छोड़ि देबै। तऽ चल गेलै कतऽ बड़बड़ा की भेलै यौ? कथी ला बड़बड़ा छै? खाना पीना कखनी बनतै? कनी खेतोमे जायके छै, तखन से बैसल छी खाना दुआरे जे आबै ते अबै ते लेके घरमे बैसल छी, आ खाना पीना के कोनो ज्ञान नहि। सरकू कनी उमर देखियो की भए गेलै। हमरा नहि छू कहली ना। आ खाना की भेलै खाना? हे वाह। हट कर रहू, खाना खाला में बड़का अथी भ गेल ये। खाना अहाँ के टाइम टाइम पर चाहिए, आ हमर एकोटा फरमाइश पूरा करै छी? की भए गेलै? की जुलुम कर देलियै हम यौ? सब्जी तब्जी तऽ राते में तऽ लाके देलियै सबटा। ओहि से भ जाइ छै। तऽ आब की लोक के चाही? शादी भेलै हमर बहिना सबके तऽ सब सूट सलवार पहिनै छै। हम अहाँ के कहली कि हमरा एगो सूट खरीद, तऽ ना सूट नहि पहिनू, साड़ी पहिनू, साड़ी पहिनू। हमरा वाह। ताले सूट नहि आनि देबै ताले हम खाने नहि बनाबै। एते सुंदर नीक साड़ी कीन के देलियै। छोड़ू, हम नहि साड़ी पहिनबै। तऽ कथी पहिनबै? कहली ना हमरा सूट सलवार आनि दे तहन आइ खाना बनाब, नहि तऽ नहि बनाब। हो बा, तू कथी बजै छी? मिथिलांचल के छियो तू, सूट सलवार के पहिनबी अथी गे? नाक कटबी हमर हमर बाबूजी के दोनों के? हाँ? कुछो नहि एते नीक हम नीक चाही, साड़ी चलू। पहिन के देली। हम बियाह होय के सूट बाद सलवार जखनी बियाह होइ छै तऽ हम एकोटा बात हम अहाँके नहि समझब। बियाह के बाद साड़ी पहिनै छै कि सूट सलवार पहिनै छै? हाँ? एकदम हम जाइ छियौ बाबूजी के कहै छियौ। बाबू के कथी बाबूजी कहबै? यौ, ए, रुको हम बाबूजी बाबूजी कहै के छै अखनी बजा के लै छियौ हाँ तोरा। तऽ जा ने तऽ बजा ले। बाबूजी यौ। की कहले तऽ अहाँके बाबू? बाबू अहाँके की जाने गेलै पुराना जमाना के हाल? आँय अभी की चलै छै से ना जानथिन। सब हमर बहिना सब सब सूट सलवार पहिनै छै, हमहूँ पहिनबै, नहि तऽ हम नहि कोनो काम करब, हम चलि जायब नहिरा, हमरा ओते अच्छा लगै छै। तोर बहन सब दिल्ली में रहै छै तब ना पिने छै, हम सब गाम में छी ना। हाँ हमरा गाँव ताँव से नहीं मतलब या, घर एतौ छै, घर दिल्लियो बम्बे में रहै छै। आ तऽ गाम में सब थोड़े छै। हमर बाबूजी के नाक कट जेतै। ए, बाबूजी कतऽ गेलै? बड़का नाक बाबू है। ए, की छौ? आ देखियौ कन्या केना केना बजौ। चलू चलू, अहाँ बाबू के से बाबू के धमकी दै छै। चलू तऽ बाबूजी अहाँ कहतौ बाबू के तऽ हम धमकी तोरा दै छै। किना देबो। चल बाबूजी लगे चलता। अब अब बाबू। हाँ, की अरे छौ देखो के तल्ला केना किया करै छें? ए, काय काय हम नहि करै छियौ। हम खाय ला मांग लियौ तऽ ई जींस पेंट आर अथी की कहै छै ओ सलवार सूट ना की कहै छै ओ सब मांगे हो, ई सब कीन के हमरा दे। देखियौ तऽ बाबू हमरा गांव में जे शादी भेलन सब लड़की सूट सलवार पहिनै छै कऽ। हाँ। आ एगो हम कहै छै कहिया से एगो सूट आनि दे, ओ हमरा सब सूट दिल्ली नहि में आनि रहै छै दैया। ना तऽ ओ सब हमरे गाम में छी ना, गाम में सूट सलवार आ जींस पेंट पहिने है सब। ये कलिया अहाँ नव धव छी आ गाममे ककरो देखै छियै सूट सलवार पहिरैत? शादी जकरा भऽ गेल रहै छै, बियाह भऽ गेल रहै छै। हमर कई गो सहेली सब पहिनै छै बाबू, केना बात करै छथिन? तो नाक कटा देतो। गाममे लेने पहिरै छै, सब थू थू करतै। गाममे तऽ सब अहिना साड़ीमे रहै छै। नहि एना नहि करू, जहिना के रहऽके तहिना रहू। अहूँ जहन कहियो बाहर जायब ने तऽ जे पहिरऽके मोन हैत पहिर लेब, गाममे नहि पहिरू। समाजमे कतेक नाक कटतै सबके, छी छी बाबू के हेतै। कते इज्जत छै गाम में, सब लोग हाँ। सलाम करे, गोर हाँ, लागे। हाँ, हाँ। बाबूजी हमरो साड़ी छोड़ि कऽ हमरा सूट पहिने के मन करे। हमर बहुते बहिन पास पहिने छै ने तऽ ओ सब हमरा ताना मारैत रहै कि देखै छै केहन घरमे शादी कऽ लेले नाक जे तोरा कटाइ साड़ी देतौ, दै छौ देखियौ। पहिने ला। कनिया एहन छै, अहाँ जाहि घरके बहु बनि कऽ एलियै या ने, ओहि घरके अपन एकटा खानदानी परम्परा होइ छै। हाँ। ककरो देखलियै अहाँके एहिठाम कोनो दियादनी, कोनो गोतिया, कोनो अड़ोसी पड़ोसी केओ पहिरै छै ओ जींस, ओ ऊपरका छोटका कपड़ा? ना। लोक जे केओ पहिरै छै तकरा लोक थू थू करै छै। हाँ। हमरा घरके एकटा अपन परम्परा रहल है, खानदानी परम्परा। केओ आँखि उठा कऽ आइ तक नहि देखलक। जतऽ जाइ छी ततऽ गाँवमे हमरा सब प्रणाम करैए, इज्जत दैए। आ हमरा घरके जे पुतोह कनिया बनिया जे एना कपड़ा लत्ता पहिरऽ लगतै चलू, तऽ हम ठीके कहै कतहु छथिन मुँह देखबै बाबूजी। जोगरक रहबै? अपना मिथिला के लेल साड़िये सही छै। हँ तू तू ठीक देख छै बाबूजी, तऽ हम तू आब देखल हम छी जिद नहीं करब, हाँ, हम समझ गेली। हे एहि बात लए कलह नहि करू। हम माय के देखल छी बुढ़िया भए गेलै, आइ तक एको दिन साड़ी छोड़ के कुछ नहीं हाँ, पहिरल छलियै। हाँ। ठीके छै बाबूजी, आ तू बैठू। नया नहीं एलै तऽ नाश्ता साड़ी लाउ। पिन्हते अथी पिन्हते जींस सलवार सूट, जो खाना बनाबे जल्दी जो, ठीक है, जो जल्दी जो। आ माय कतऽ गेलौ है? ओ कहलको जे पैसा लऽ कऽ हमरा किछु साड़ी सब खरीदके, किधर कपड़ा खरीदके, एखन तक नहि एलौ है। मार्केट गेल छौ तऽ अभी तक नहीं आयल छौ? ना एखन तक नहि एलौ है। ओ बहुते साड़ी उड़ी किने रहते ना, साड़ी ताड़ी बहुत द्वारे अपने द्वारे ते द्वारे ओ लेट कर देले हेते, ते द्वारे नहीं आयल छौ ना। मारते पैसा बहुत दिन से जिद करै छलौ है हाँ। कि हमरा से पैसा, हमरा पैसा दिअ, हमरा पैसा दिअ, हमरा कपड़ा खरीदके, कपड़ा खरीदके। मौगी सबके कपड़ा से संतोखे नहि होइ छै, सबके पेटी भरल छै खाली कपड़े कपड़ा से, चारू बगल सबके कपड़े कपड़ा देखै छी आ तैयो कपड़ा से संतोख नहि होइ छै। हमरो कन्या के देखै छी कते साड़ी कीन देल छलियै, तैयो फेर काले एकटा साड़ी कीन। तऽ खाना उना तऽ बनबे छौ कन्या, आ अब माय आबे हेतै की? बड़ देर भए गेलै ना। हाँ, हाँ। बड़ पैसा लऽ कऽ गेलौ है, पता नहि की सब खरीदे हो। हाँ साड़ी ताड़ी बहुते किने हेतै ना कन्या द्वारे अपने द्वारे, ते द्वारे लेट भए गेलै हेतै, बहुते कपड़ा साड़ी ताड़ी किने ले हेतै ते द्वारे ना संतोखे नहि होइ। हाँ कते माटि छै, एते सुन्दर सुन्दर ड्रेस एते महग महग खरीदलहुँ, ई माटिसँ तऽ हमर पूरा ड्रेस खराब भऽ गेल। आइ तऽ हमर घरवला हमरा चिन्हबे नहि करतै। हे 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 एने कतऽ जाइ छी? जा जा उम्हर, एमे उम्हर। रास्ता नहि छै, हमर पीछू घर से है। रास्ता छै। ए देखो ओहि मनसरवा मौगी के। हे ए बोलू ना, हैं? निमन लागै छियै ना? रे छोड़ा रे, रे तोरे माय छोड़े। My नहि छै, हाँ? हमर my तऽ साड़ी पिन्ह के केस पकल छलै। नहीं रे, अरे तोरे my हो, अरे बड़ सुंदर लगे हो। चिन्ह गेलखिन। हाँ? निमन लागै छियै ना? स्मार्ट। ए हाँ तऽ बड़ सुंदर लागे ये, लेकिन ई अहाँ के देख के छै यौ बाबू? ए तोर my छो चिन्है नहि छी? ए हमर my नहि छै। है छोड़ा, अपन my के नहि चिन्है छी? हमर my के केस बते उज्जर उज्जर छलै, आर ई नहि छै, हमर my नहि छै। से की केलियै ये? हजारक हजार ब्यूटी पार्लर में दऽ के एलियै, उजरे केस छोड़ल है। हाँ? आ ई की पहिर लेलियै? ये गाम में की कहते ये? आ नाश्ता बन गेलै बाबूजी, खाथिन। तू गेल छलै साड़ी किनै लए, कथी लए गेली? बाबू हाँ के छथिन? ये तोरे सास हतुन कनिया, बड़ा सुंदर बन के एलखुन है, देखी। ये my गे बाबूजी, मतलब दूगो शादी करने छलखिन की? नहीं रे, ई माइल छै हमर, देखो ना गेल छै साड़ी किना डिंटिल पिल्टिंग करके कथी एल छौ पार्लर अपन से। घर के माय बड़ छथिन। सुंदर भऽ के एलौ है ये। बाबूजी अब अहाँ के केना नहीं सुंदर लागतै, केना नहीं नीक लागतै? हम साड़ी पहिनै छी ना, हम सूट पहनती ना तऽ खराब लगती, बुझली? ये- हम ना साड़ी में रहबै, उ किया रहथिन? ए कनिया, आँय? अहाँ उबर नव धबे, अहाँ जेहने पहिरबै तेहने में सुंदर लगबे, आ श्रृंगार पेटार करऽ के तऽ हिनका सभक आइ उमर अहाँ के छै ने। कहाँ गेलै मान प्रतिष्ठा? अहाँ एते बड़का नाम वाला छलियै, एते बड़का ई छलियै, तऽ जे my पहिन लेलखिन, अब सब तर घुमैया तऽ बड नीक लागै अहाँ के ना। अहाँ घर में पहनती तऽ अहाँ के खराब लागे। आइ से हम ककरो बात नहीं मानब, हमरो जे मन होतै से पहनबै। अरे बुझलियै? सुनू ने। हाँ तऽ पहन ना। हाँ तऽ पहनबै। आइ के बुझलियै? कोन मान प्रतिष्ठा के काज अहाँ के छै? कनिको लाज शरम नहीं लागैया? आ टीवी में जे आँखि निपोड़ निकड़ के दुनू देखैत रहै छै मैम सबके, शहरी मैम के, तऽ तै काल में नहि इज्जत जाइ छै। नहीं, हमरा बेर में बाबूजी के इज्जत डूब जेतै, अहाँ बेर में बनि जेतै, बुझलियै? बनबे चलू, करतै। अहाँ पहनबै तऽ हमहूँ पहनबै। हम तऽ पहनबे करब। अरे हाँ, अहाँ चलू नव ना। धब छी, ओहू में सुंदर लगै छी। बस करथिन बाबूजी। अब हिनका कनि है ना? श्रृंगार पेटार के तऽ हाँ। जरूरत हिनका न है। हिनका जरूरत बूढ़ में जींस पहनती, हम कथी छी, हमहूँ हमरो जमन से पहनबै कर। अहाँ बुझली? की कहै चाहै छियै? नहीं ये अहाँ बड़ सुंदर छी, बड़ नव छी, ई नव छै तैसँ कि अहाँ ककरो से कम छी। My बहुत बड़ सुंदर लगै छी, देखी सुंदर तोहर लागै my. छै my देखे में। हाँ। सुंदर लागै छै, कसम मेकअप से कहम ही। सुंदर लागै छै, हम खराब लागै छै, कसम my. देखियौ तऽ। एना क्या करै छियै? हम सब बात पूजा एना नहीं क्या करै पहनथिन छियै? जींस, हमरा घर में नहीं रहथिन। हाँ, हम हाँ, नहीं हाँ, पहनथिन, हाँ, पगला गेलै। हम नहीं पहनथिन जींस, हमरा लोग के नहीं ककर एकरा लऽ जेबै एतऽसँ? कतऽ लऽ जेतै? हम ककरो बात बनाबै। My बाबूजी से नहीं, एना अहाँ कहबै बैठू। तू। हम नहीं पहनै छी, कहू तैयो तऽ। अहाँ ए, बैठू। एते खर्चा कऽ कऽ सरिया रखा है, एलहुँ। एना नहि करियौ। ए, करियौ, करियौ। ए, सोनै गेलै ई मौगी। अच्छा अच्छा, अहूँके पहिरऽ देब, लेकिन एखन रहू ने। नहीं नहीं, अभी खोलथिन। नहीं, अभी खोलथिन। आ मुँह काज रहतौ तहन ने पेन्हबै। नहीं, हम तऽ छोड़ू, कपड़ा यहाँ खोलू है। और साड़ी पहनू अहाँ तब हमरा घर में देखा रहब। केहन ई जरंती आई मौगी या एते खर्चा क क एहन फैशन वाला हमरा घर में फैशन नहीं के लोग चाही। करू ना, कथी पार्लर झगड़ा में करै एते छी? खर्चा चल, करेलो ई मौगी चल, सबटा चल, खराब चल, क देलक। आई माई एहन कपड़ा अब पहिरला आइ। देह में ने ए, बड़ नीक माने- लागैया बड़ नीक लागैया की भेलै की बड़ भेलै नीक लागैया। कथी ला एहन करै छी तू एकरा लगे आ जो देखी घर- देखी तऽ की कहैया तोहर घरवाली। देखियौ तऽ देखियौ कहै तऽ छी साड़ी पहनबै तऽ हमरा घर में अहाँ रहबै आ नहीं पहनबै तऽ नहीं रहबै, बुझली? जाओ हमरा घर में। देखै की देख, करै सब? एना देखी क्या करै मौगी छी के सब परती। एना क्या करै छी कनिया? कथी ना करै छी हम? पहनती सूट सलवार तऽ कते खराब लाग आइ मॉडल बन के तऽ नीक लागैया। आ देखियौ न हमरे आँय? घर से हमरे हमरा घर में नहीं निकालतै। रहथिन ऐसन मॉडल, हमरा नहीं दरकार है हिनका रखे अब के। अच्छा अच्छा ठीक छै, अहूँ लए आनि देब, लेकिन कते सुंदर लगी अहाँके साउस देखियौ नहीं तऽ, हाँ? हमरा जहिया लेबै ना हाँ। तहिया ही पहनती, अभी हम कहियो खोले ला। अहाँ के ई कपड़ा पहनने के दरकार नहीं छै। हे देख तऽ देखी हम तऽ अपने कहू ने केहन जरंती आई मौगी बाकी छै। जरंती आ फरंती आ हम स्मार्ट लागै छी से एकरा सब बर्दाश्त नहि होइ छै। स्मार्ट लागै छै, बड नीक लागै छै। दूर रहि के गप कर तू। हाँ? कहली ने। तू हमरा घर से निकल। हम नहीं, तू हमरा घर से निकल। हे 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 क्या करबै कनिया? मौगी के देखू तऽ आ चल हो, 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 बच्चा भी नहीं रे, बच्चा भी नहीं रे। अरे, हे, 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 छोड़ दे, छोड़ दे। हे, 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 एना नहि करियै, आगू एना। चल, मलगोर की लगल करै है। छी? गोर लगा दे, हाथ लगा दे, निकल तू। कपड़ा खाना पीना हे चौड़ा ए, के जो ने सर भाई मतारी पर नीक लागै हमरा छै। क्या करै जाइ छी? घर वाली के रखै नहि छी हाथ में जे देखै छी हमरा हमरा के मारे देखै छियौ ई मॉडल माई केना घर में रहि जाइ छै, केना दुनू बाप बेटा रहि जाइ छै। देखै छी ताला एना मारि के घर में नहिरा चलि जेबै। बाबू एना तू बाजै बुझाबो। छै, चुप नहि ताला करा। मारि के नहिरा चलि जेबै, देख लेबै एकरो। मार देलहुँ, भऽ गेलै, देख लेबै। शान्त, भऽ गेलै, शान्त। सबटा केस के खराब कऽ देलक। कनि, कनि, सुनू। तो मार झांसी। हे, अहाँके कते एते सुंदर बुढ़िया, खर्च कते ना, सुंदर बढ़ बुढ़िया, जाए के कते- ना हाँ, नीक हमरा लगतै घर ना? में हिनका ऐसन सास के रहै के दरकार अच्छा नहीं। सुनू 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 कनिया, अहूँ ले, हाँ, कनि अहूँ ले, अहूँ ले नीक नीक कपड़ा आनि देब। जहिया लेबै ना सबटा पाइ के बर्बाद। एहि ला झगड़ा नहि करू, ई घर मौगी। नहि तोड़ू। नहीं हमें घर में नहीं रहब। अहूँ ले सुंदर हाँ, सुंदर हाँ, है। नहीं देब तीन में से ककरो हम। हाँ, या या आनि देबै हे, पुतहु ले आनि देबै, नहीं, हम एना नहि झगड़ा करबै। जरबे हम एहिना रहबै। ऐ अहूँ ओकरो लए कपड़ा आनि देबै, किया ना करै छी? ओहो सुंदर लगतै, अहूँ सुंदर लगबै। ओ हमरा मारत पहिरला, हम ओकरा लए कपड़ा आनि देबै? अरे, हम ककरो मना करै छियै? अरे एखने झगड़ा करै छलैया दुनू, जे ओ कहै छलैया हमरा एहन कपड़ा चाही, जींस चाही, टॉप चाही, तऽ हम ओकरा कहलियै जे खानदान के की परंपरा नहि छै। जींस चाही, आब टॉप देखो, चाही, आब जखन मुँहो कान होबऽ के चाही। आब जखन अहाँ पहिर कऽ आबि गेलियै ने, सुनू ने, ओकरो लए आनि देबै, एहि बात लए झगड़ा नहि करू। हम की आनि देबै यौ? अरे ओकरे जते पाइ देबै, अपन घरवला संगे जेतै लऽ अनतै अपना। घर वाला संगे जेते अनतै लऽ अतै। अपने लऽ अनतै। एहि लए लड़ाइ नहि करू। सब सुन्दर, हमरा एते सुन्दर लगै छी तऽ ओकरो सुन्दर लागक चाहिए ने। हमरा बेसी बुधियारी नहि सिखाओ। जाओ जाओ, रखने आओ जाओ। सब घरके इएह समस्या छै, सब आधुनिक फैशनके होड़मे आगू बढ़ल जा रहल छै। आ ई विवाद छै कतहु खानदानके नाम पर, कतहु परम्पराके नाम पर, कतहु धर्मके नाम पर, सब घरमे कलह होइ छै। कपड़ा लत्ता कहल जाइ छै जे पहिरने ओढ़ने कनिया बर आ निपने पोतने अङ्गना घर। यदि कोनो पहिर ओढ़ि कऽ लोक सुन्दर लगै छै तऽ एहिमे कोन एतराज आ एहि लए कोन विवाद? विवाद तऽ ओहिठाम हेबाक चाही जे धियापुताके नीक ज्ञान दे, बुजुर्गके सेवाके ध्यान दे, आओर जे अन्य धार्मिक संस्कार छै ताहिमे जँ कोताही होइ तऽ ई विरोधक गप छै। पहिरनाइ ओढ़नाइ पर कोनो विवाद नहि हेबाक चाही।